लेकिन देखियौ आगि लागि गेलैए आओर ई छै किसान सबके नुकसान। बिना कैल धैल पर करोड़पति लोग ई छथि, इहो मदद कऽ सकै छथि, ओहि लाइन में आगाँ बढ़त। हम हिनकर शुभकामना जय हो। बधाई दऽ रहल छियनि। शुभकामना एवं बधाई। उज्ज्वल भविष्य के ओहिसँ निर्मल निर्माण होय। देखियौ एकटा उएह बैसल छै, ई सुति रहलैए, ई निगरानी करै छै। केहन मोट मोट के छै। हम सब परेशान छी बंदर के उपद्रव से, अहूँ सब परेशान छी की? एकटा ई एखन अछि सामने जे फुली मॉडिफाइड छै। कते पाइ लगलै कौड़ी? एक बात बताइए, कितना खर्चा आया है इसको कस्टमाइज करने में? 1.15। 1,15,000। कितना दिन से ये काम कर रहे हैं आप? सही सही बताइए, कितने दिनों से कर रहे हैं? 37 साल से। 37 साल से पूरा जीवन दे दिए बुलेट को आप। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी मधुबनी में और अहाँ सबके बुझल अइ हमर बुलेट हम चढ़ै छी और बहुत लोग के शौक होइ छनि, यूथ के यंगस्टर्स के बुलेट शौक छै। तऽ बुलेट अगर अहाँ मॉडिफाई करबऽ चाहै छी, करोल बाग वाला फील लेबऽ चाहै छी मधुबनी के अंदर में, मधुबनी दरभंगा झंझारपुर ई आसपास के छी अगर, तऽ एतऽ आयब, कियाकि जे आदमी एहिठाम काज करै छथिन ओ अपन पूरा जीवन बुलेट के दऽ चुकल छथिन। उनको से भेंट करबै छी और एकटा बुलेट एकदम मॉडिफाइड छै, मस्त लागि रहल छै, ओहो देखबै छी। ई छै दुकान अहाँके अमानत भाई के नामसँ, रॉयल इनफील्ड प्रिपेयरिंग रिपेयरिंग अमानत बुलेट। हँ लाइटो जरै छै ओहिमे? जरा नहि देबै, ओहो पूछै छी। कहाँ जरल यौ? ओ पहिले जोगाड़ लगबऽ पड़तै। देखियौ नहि जरल, देखियौ केना हो जराओ। जल गया, देखियौ जरि गेलै। देखियौ एतऽ खोलि कऽ पड़ल छै एकटा, उम्हरो हुए एकटा, इनका लग उएह सब भेटल खोलल खालल। एकर देखबै छी हम बादमे। इहो खोलि खालि कऽ पड़ल छै। ई कए दिनमे हेतै भैया? 2-3 दिन लगतै एकरा? कल तक में हो जाएगा। एकर पूरा पार्ट पार्ट खोलि देने छथिन, सब चीज खोलि खालि दै छथिन। कोनो मॉडल पुरना रहए नवका रहए सब टनाटन भऽ जाय। देखै छियै खोलि खालि कऽ फेकल छै। एकटा इम्हर अइ, एकरो सएह हाल होइए, इंजन खोलि कऽ राखल छै और हर चीज भेट जायत अहाँके एतऽ बुलेटके। इम्हर देखियौ ई स्टॉक छनि हिनकर। ई सब बेसी देखेबाक नहि चाही, लेकिन अहाँ सब बुझि जइयौ। देखै छियै? चलू आब लऽ चलै छी जे मॉडिफाइड बुलेट छै तकरा देखबै छी और एहि बारेमे जानकारी दै छी। एकटा ई एखन अइ सामने जे फुली मॉडिफाइड छै। कते पाइ लगलै कौड़ी लगलै से बादमे कहब, पहिले देखा दै छी। एलॉइज ई नया भेटत, ई कस्टमाइज छै, ई एखन एम्हर नहि भेटत बेसिकली देखै लए। टंकी के सेहो कलर चेंज भेलै, बहुत सारा काज भेलै, देखबै छी। और ई एम्हर आँय हॉर्न मारि कऽ देखैयौ ने तऽ लगेने रहै छी बड़ी जोरगर कान सुन करे वाला हॉर्न। स्कॉर्पियो से बेसी हेवी हॉर्न छै। अमानत भाई कथी लगबै छी आप? कथी जरेबै? क्या है लाइट? देखियौ कैमरा में पूरा देखा नहीं रहल छै, तते हेवी लाइट छै। ई पूरा कस्टमाइज करे वाला अमानत भाई। अमानत भाई एक बात बताइए, कितना खर्चा आया है इसको कस्टमाइज करने में? 1.15। 1,15,000। सब कुछ ही बदल दिया ऑलमोस्ट आप, सॉकर वॉकर सब, टंकी का कलर अलग था सब। तो हम एक सवाल जानना जो सबका रहता है, करोल बाग में फेमस है, करोल बाग में जैसा काम होता है वैसा काम कर दीजिएगा आप? 100%। एक चीज़ और अहाँ सबके बतबै छी, कितना दिन से ये काम कर रहे हैं आप? सही सही बताइए, कितने दिनों से कर रहे हैं? 37 साल से। 37 साल से पूरा जीवन दे दिए बुलेट को आप। मधुबनी में अगर एबै तऽ बुलेट मतलब अमानत, अमानत मतलब बुलेट, से वाला चीज़ छै भैया के। तो कोई गोटा अगर मॉडिफाई करबा चाही तो हम अगर कोई सा भी फोटो लेके आए, कुछ भी दिखाएं, आप कर दीजिएगा? सेम जैसा बोलिएगा वैसा कर देंगे। वही ना, बस कस्टमर का दिल बड़ा होना चाहिए, काम हो जाएगा। नहीं चलिए अमानत भाई के देख लेलियनि, इनके से करवायब और हमहूँ इनके से करबै छी। और ई जिनकर बुलेट छनि उनको संभवतः अहाँ सब चिन्हैत हेबनि। तो भाई गेला हमर, उनको बजा कऽ अनै छी। अनिले भैया के बुलेट छनि, कैसा मॉडिफाई किए हैं सही से बताइए। हम आज से नहीं करा रहे हैं, हम मोटा मोटी 10 साल से तो भैया से करा रहे हैं गाड़ी। मतलब 10 साल से? हाँ। अच्छा, एकदम ऐसा काम तो कोई नहीं करता इधर? नहीं, मधुबनी में तो नहीं करता है। दरभंगा में भी शायद हाँ, नहीं करता। दरभंगा में भी मधुबनी नहीं। दरभंगा में। अमानत भैया के पास नेपाल से भी मोटा मोटी ऑलमोस्ट कस्टमर सब आता ही है, बहुत दूर दूर से हाँ, आता है। जो बुलेट का शौकीन होगा वो अमानत भैया को जानता होगा। सीधा बात। हाँ। ई मधुबनी से आबिते छलहुँ हेँ, देखियौ आगि लागि गेल छै फसल में। उम्हर जायके रास्ता नहि छै, कियाकि नहर पर ठाढ़ छी एखन हम, तऽ रास्ता नहि छै। लेकिन देखियौ आगि लागि गेलैए और ई छै किसान सबके नुकसान। देख सकै छियै ओना ओतऽ बहुत लोक छथिन जे मिझा रहल छथिन, ओ देखा नहि रहल हैत, लेकिन आगि कोइ लगा देने रहै, एहन बात ई सब कहलखिन हेँ जे कोइ आगि लगा देलकै एहिठाम। जे केओ आगि लगेलखिन हेँ, मतलब बुझि सकै छी जे किसान कते खर्चा केने हेतै, कते मेहनत केने हेतै आओर कते उम्मीद केने हेतै। ओहिपर आगि लगेलखिन हेँ। जे केओ लगेलहुँ हेँ, अहाँके ओ भगवान नीक नहि करतथि। ककरो सङ्गे अहाँ एहन काज कऽ देलियै, ओ फसलके उपजेनाइ, एते मेहनत केनाइ आओर काटै बेरमे जहन ओकरा ओतऽसँ किछु आमदनी होइतै, उम्मीद छलैए, ओहिमे अहाँ आगि लगा देलियै। जे केओ केलहुँ हेँ, बहुत गलत केलहुँ हेँ। आओर ककरो खराब केने अहाँके कहियो नीक नहि भऽ सकैए, ई चीज याद राखब। घर पर सीसीटीवी कैमरा नहि लगेने छियै, एकरे पैसा देने छियै। ए ओए पूछियो तऽ अंकित आयल छै कि नहि? है सीसीटीवी कैमरा के सब आयल छलू एते काल में? बा, लेकिन कते आदमी के मुंह ऐसे खराब हेतै, इएह स्मार्ट छै। आब 3 टा आबि गेलै। देखियौ, सुतल छै। तीनू मोटके छै। बा, तीनू मोटके छै। फोटो खिंचाने के लिए। एकदम शानदार बैसल छै, एकदम नीकसँ बैसल छै। ना बोला, कितना सुंदर से बैठा। हँ, देखियौ, एकटा उएह बैसल छै, ई सुति रहलैए, ई निगरानी करै छै। 3 टा छै एकदम मोटका वाला। गांधी जी के तीन बंदर, एकटा चलि गेलै उम्हर। देखियौ, चलू कनि बानर सबके लगसँ भेंट करै छियै, देखै छियै काटै छै कि नहि। चलल चल, छत पर चलल जाय। सब डराइ छै एकरा सबसँ। हमरा देखा दिअ। देखियौ, भागल, नुका गेल उम्हर। एकटा हुए गेलै, एकटा फेर गाछ पर कूदल। गाछ हिलै छै नारियल वाला। हुए हुए, देखियौ, हुए हुए, तेसर से उतरल। यौ, केहन मोट मोट के छै। हम सब परेशान छी बंदर के उपद्रव से। अहूँ सब परेशान छी की? देखियौ, पफगर छै सबटा। उएह चलि गेलै। अभी दने ओहि खेतमे रहै छै सब, ओहि कात जाकऽ बाँसमे। ठंडा और गिलास रहिका से ककरो आबि गेलै। ले पकड़। के ब्लॉक नहीं करब। नहीं नहीं, डिफॉल्टर के नहीं। विनय, विनय भाई के देखै छियै, बेड़ा बना देलकै। ले भैया, लियो। हैं? पहिले। हाँ। दारू बढ़िया से दियो ना भरि कऽ। फेर भरि देतै, फेर भरि देतै, फेर भरि देतै। वएह हाँ। मंगेलखिन है। अरे, फेर भरि देते, अहाँ नहि हड़बड़ा। तकलीफ मान गेला। कल दुलार कऽ दियौ, दुलार कऽ दियौ। गलती कर लियो। मारि नहि करू, मारि नहि करू। अहाँ सब मारि नहि करू, मारि नहि करू, मारि नहि करू। सब प्रेम भाव है। दुनू बचपन के मित्र छथि, बचपन के मित्र। झगड़ा नहीं, झगड़ा नहीं, बचपन के मित्र छथि। अध्यक्ष जी, ये अहिले अहाँके अनलहुँ हेँ ताकि कऽ। हम नहीं पियेंगे उसको, हम कम पीब, कम पीब, ओते नहीं पीब। ले लियो, हाँ, लियो ना। दियो ना। प्रेम चले। वकील साहब, अहाँके की कोरोना के शिकायत है? अहाँके हम ककरो चौक से एलहुँ हँ, तऽ अहाँके कोनो अथी नहि गेल छै। डिफॉल्टर के कहलक यौ? डिफॉल्टर मैं सभक सभक अहाँ ई सभक मदद करते, हिनका डिफॉल्ट के कहलक? डिफॉल्टर के कहलक ऐसे? हम तऽ सएह सुनलहुँ, डिफॉल्टर के कहलक? डिफॉल्टर नाम राखै छै। पैसा के मामला में सबक के खूब खुफिया छथि पैसा मामला में। खुफिया है, सबके गरीब गुरबा के ही मदद करै छै। हमरो, हमरो करै छथि। सब गरीब के करै छथिन, हमरो करै छथि। किनको सब पैसा के जरूरत हुए तऽ इनका से लऽ लिअ। जी से संपर्क करू। लाख 2 लाख वापसो नहि मांगे छथिन। बिना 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 कैल धैल पर करोड़पति लोग की छथि, इहो मदद कऽ सकैत छथि। ओहि लाइन में आगाँ बढ़त। हम हिनकर शुभकामना जय हो। बधाई दऽ रहल छियै। शुभकामना एवं बधाई। उज्जवल भविष्य के ओहिसँ निर्मल निर्माण होय। जियो, उज्जवल भविष्य के लिए। समाज के, समाज के, समाज के विनय भैया। एक मिनट, एक मिनट। समाज के अग्रिम पंक्ति में बैसा वाला छथि गणमान्य व्यक्ति ई। कोई ककरो लेकिन डिफॉल्टर नहीं कहियो, गलत बात, डिफॉल्टर। नहीं नहीं, नो। के? हमर सबके युवा नेता। उम्हर पवन सिंह आ इम्हर प्रशांत जी। गाना काट। ओहि बात पर तऽ मधुबनी की जनता जिंदा। ओहि बात पर भैया गलती मानि चुकल छथिन की भैया? निर्दलीय। आब आब नहि कहबै ने? नहि, आब नहि कहब। आइ समाप्त छनि। नहि, फेर खत्म भऽ गेलै। आब जे आब अगिला दिन, आब अगिला दिन। हँ, अगिला दिन जे हेतै जे करतै। अध्यक्ष जी अहाँके विस्तृत जानकारी देता जब अध्यक्ष जी प्रशांत उर्फ अध्यक्ष जी काल्हि नामांकन करऽ काल्हि हमसब पूरा हुर हुजूर के साथ सब गोटा पहुंच रहल छी। किनकर नामांकन मे? 700 साइकिल के काफिला है। हमसब प्रदूषण विहीन काज करै छी। ए, गेंदा वाला माला 5-7 टा लेबाक छै। 1108 पाग सेहो 5-7 टा। हैया हैया हमर सबके उम्मीदवार।